आओर अखन हम जा रहल छी मधुबनी, कियाकि होली आबि गेलैए नजदीक, तऽ कुर्ता पैजामा तऽ बनबेबै ने। गुड लक खादी भंडार, और इनका लग हमर जते पठानी कुर्ता देखै छियै सब इएह बनबै छथि। तुम यहाँ देखिए कितना दिन से आते हैं आपके दुकान पे? सच सच बोलिए। 9 साल से। कुर्ता का कपड़ा है, कुर्ता। ई सब सब कुर्ता छै। कुर्ता इसका। देखियो ये। 10 डिजाइन होगा इसका, 10 डिजाइन। और कपड़ा अहाँके मतलब बेसी काल मतलब सूती रहैया? डिजाइन पूरा कॉटन अपना पास, मिक्स के तो कोई सवाल नहीं। Pure cotton? Pure pure, 100%। Rate सस्ता करिएगा ना पूरा। अरे, उसके लिए कहना थोड़ी, कोई शिकायत किया है रेट का? सो नहीं, जो आदमी ले गया है सब बोलता है जो नहीं। हो गया, इतना ही, यही है। कस्टमर से पूछिए आप, हमसे क्या पूछते हैं? आपका कोई भी आता है। हाँ तो बहुत लोग, बहुत लोग। टोटल दुकान में कितना डिजाइन होगा? नहीं बता पाएंगे तो। रमत भाई, आप बताइए, कितना डिजाइन होगा टोटल अंदाजा? अंदाजा मैक्सिमम 250-300 डिजाइन है। 300 डिजाइन कम से कम कुर्ता डिजाइन है। आ कलर? कलर छोड़ दीजिए, कलर 600 प्लस होगा। कलर 600 प्लस? 600 प्लस। वाह। नहीं, कपड़ा की क्या? क्वालिटी देखिए, देखिए कुर्ता का। ई सब कुर्ता के आयरन लेकिन हरदम मारऽ पड़ते ने। बिना आयरन के कुर्ता पहनने वाला कुर्ता नहीं पहने थे। बिना आयरन का जो कुर्ता पहनता है, उसको नहीं पहनना चाहिए। पन्नी लटका दो बगल में। एकटा हमरा ई पसंद एलै। हँ, ई कुर्ता एकटा हमरा फेर बढ़िआँ लागल है। एकटा ई फाइनल भेलै, कियाकि पियर हमरा लग एकोटा अछि नहि। दूटा अपना लए बनेलियै तऽ दूटा पितोजी लए बनबाक चाही। चलू गुड्डू भाई, आब जाइत जाइत एकटा बात कहै छी, जे हमर नाम पर आयत सबके उचित डिस्काउंट कऽ देबै।